नमस्कार दर्शकबिन, हम स्वागत करै छी अपने सबके हमर मैथिली कॉमेडी चैनल सातो विद्या नाश पर। दर्शकबिन, अपने सबके बीच हम आयल छी, हम एकटा चुटकुला रूपमे एकटा हास्य व्यंग लऽ के आयल छी। किछु दिन पहिले हमर मामाके भैंस बिएलै तऽ हमरा फोन करलक जे रौ भैंस बिएलै से खिरसा खाइ लए नहि अयबही? तऽ हम कहलियै ठीक छै मामा, हम आबै छी। तऽ रविके फुर्सत मिलल तऽ गेलियै। गेलियै तऽ मामा दलानपर बैठल छलखिन। बैठलियै तऽ प्रणाम पाती भेलै, फेनो चाय पानी भेलै। तैयो देखलियै मामाके मोन कनि दब देखलियै। हम कहलियै मामा की भेलऽ, मामीसँ झगड़ा तगड़ा भेलऽ की? तऽ कहलकै ओ झगड़ा तगड़ा तऽ नहि भेलै, लेकिन तोहर मामी काल्हि खुना पूछै छलखिन जे एन सी बी वला कोन सॉफ्टवेयर यूज करै छै जे 5 साल 6 साल पहिलवला डाटा व्हाट्सअपसँ निकालि लै छै। आब कह ओ जे ओ सॉफ्टवेयरके नाम जे तोहर मामी बुझि जेतै तऽ बिआहसँ पहिले हम ककरासँ गप करै छियै नहि करै छियै सभटा बात बुझि जेतै ने, ताहि दुआरे मोन कनि दब अछि। हम कहलियै मामा दुनिआँ देखऽ कतऽ बढ़ि गेल हो, लेकिन मामी जे भोरे भोरे उठै छऽ तऽ तोरा कहैत रहै छऽ जे हमरा कपार जरि गेल जे तोरासँ बिआह भऽ गेल, आ तू मामीके फोटो फेसबुकपर लगाके तू कथी बतबै लए चाहै छऽ से पहिने बतब। तऽ कहलकै ओनाहिते होइ छै। हम कहलियै हौ मामा, ई बॉलीवुडके हाल समाचार किछु बतबऽ, तू तऽ सिनेमा बड़ देखै छऽ। कहलकै हौ नवका सिनेमा सब रिलीज नहि होइ छै। तैयो एकटा बात कहलक मामा, बड़ा नीक लागल हमरा। कहलक जे पहिले हीरोइन सबके जे छै ने बौआ, सिनेमाके के डेट आबै छलै जे फल्लाँ दिना सिनेमा रिलीज हेतै, फल्लाँ दिना सिनेमा रिलीज हेतै। आ आइ काल्हिमे बौआ की सुनै छियै बुझलियै? तऽ हम कहलियै की मामा? तऽ आइ काल्हिमे सुनै छियै जे फल्लाँ दिना ओ फल्लाँ महिला अथी हीरोइनके पेशी हेतै, अदालतमे पेशी हेतै। दुनिआँ ततेक बदलि गेल छै। हम कहलियै हौ मामा, तोरा आब पता लगलऽ जे हीरोइन सबके आँखिमे एतऽ नशा कथी रहै छै? तऽ मामा कहलकै रे बुड़बक, तोरा बुझल नहि छौ, हीरोइन सबके मा आँखि एहिमे आँखिमे एते एहि दुआरे नशीला रहै छै कि भरि दिन तऽ गाँजा भाँग पियै छै, तऽ आँखि नशीला नहि रहतै तऽ केहन रहतै? दीपिका पियै गाँजा आ श्रद्धा पियै भाँग। दीपिका पियै गाँजा आ श्रद्धा पियै भाँग, जयाके माथा सुन। ध्यान देबै दर्शकबिन, जयाके माथ सुन आ रेखा भरे मांग। बॉलीवुड सरर। अनुरोध करै छी कि अगर अपने सबके ई वीडियो नीक लागल होय तऽ अपने सब वीडियोके लाइक करबै, चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आओर अपन प्रतिक्रिया जरूर देबै, ताकि अगला वीडियो जे हम बनेबै ओहिमे किछु सुधार कऽ सकै छी। हमर पहिल ई चीजके शुरुआत अछि, तऽ अपने सबसँ अनुरोध अछि आ प्रणाम करै छी जे अपने सब हमरा सबके मार्गदर्शन करब आओर हम फेनो अलग रूपमे अलग ढङ्गसँ अलग चीज लऽ कऽ अपने सबके बीच पहुँचब। तब तकके लेल अपने सबके धन्यवाद। अपना सबके जिन्दगी सुखमय बीते। जय श्री राधे।